मिथिला जागू मैथिल में अपने सब गोटा के स्वागत कर रहल छी। आइ हम उपस्थित छी इब्राहिमपुर में बाबा उत्नेश्वर नाथ धाम में। आइ जे छै से नरक निवारण चतुर्दशी छै, ताहिके उपलक्ष्य पर में जे छै शिवालय, प्रत्येक शिवालय में भीड़ लागल रहै छै। तेनाही आइ अपने सबके जे छै से बाबा उत्नेश्वर नाथ मंदिर पर में उपस्थित छी और अहाँ सब एखन देख रहल छी। विशेष एकटा बात बता दी जे नरक निवारण चतुर्दशी किएक मनायल जाइ छै, ई विषय अपने सबके सेहो बता दी, चूँकि अहाँ सबके ई चीज जानैके सेहो उत्सुकता हैत, ताहि कारणसँ तऽ बता दी जे ई जे छै से शिव पुराणके अनुसार महादेवके आइएके दिन जे छै से हिमालयके बेटी गिरिजा अर्थात पार्वती संग विवाहक प्रस्ताव गेल छलैए, जाहि कारणसँ नरक निवारण चतुर्दशी मनायल जाइत छै। तकर बाद दोसर एकटा पहलू आओर छै। दोसर पहलू ई छै जे भगवान कृष्ण नरकासुर नामक राक्षसके जे छै से आइएके दिन वध केने छलखिन यऽ, ताहि दुआरे नरक निवारण चतुर्दशी मनायल जाइ छै। नरक निवारण चतुर्दशीके दिन महादेवके पूजा कयल जाइ छै आओर पूजा करऽके जे विधि छै सेहो अपने सबके बता दी जे आइके दिन जे छै से महादेवके अर्थात शिवलिंग पर शिवालय पर मे जे छै से दूध बेलपत्र के संग संग बैरसँ पूजा करैके जे छै से सबसँ बेसी प्रचलन रहलैए आओर ई जे छै से मान्यता रहलैए। महादेव आइ बहुत बेसी खुश रहै छथिन। तऽ नर्क जाइके अर्थात दूटा आदमीके मृत्युके बाद दूटा जगह होइ छै, एकटा नर्क आओर एकटा स्वर्ग। तऽ आइके जे दिन जे छै जे व्रत कऽ कऽ जे व्रत कऽ कऽ महादेवके पूजा करै छथि हुनकर जे छै से नर्कमे नहि बल्कि स्वर्गमे जगह भेटै छै। ताहि कारणसँ आइके दिनके नर्क निवारण चतुर्दशी कहल जाइ छै। ताहि कारणसँ आउ अपने सबके अन्दर लऽ चलै छी आओर अन्दरके दृश्य जे छै से महादेवके दर्शन कराबै छी। हम सहभागीसँ कहबनि जे अन्दर आबथि आओर अन्दरके जे छै से दृश्य देखाबी अहाँ सब गोटेके। एखन हमसब शिवालयमे प्रवेश करै छी। सबसँ पहिले तऽ घंटी बजेबाक प्रथा से घंटी बजाबै छी, अन्दर आबै छी। हम अपन सहभागीसँ कहबनि जे अन्दर आबथि आओर अन्दर आबि कऽ अहाँ सबके महादेवके जे छै से नीक जकाँ दर्शन कराबथि आओर अहाँ सब दर्शन करै छी। हो बाबा दुखिया बैसल कानि रहल दरबार में, के सुनतै संसार में ना। हो बाबा दुखिया बैसल कानि रहल दरबार में, के सुनतै संसार में ना। हो बाबा दुखिया बैसल कानि रहल। हमरा संग एखन पूर्व मंदिर के पूर्व अध्यक्ष साहब जुड़ल छथि। सबसे पहले हुनका स्वागत करबै। चाचा जी, अहाँके जागू मैथिल चैनल में बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद अपने के जे हमरा से ई पूछे के लेल अपने एलहुँ, ताहिके लेल हम अहाँके धन्यवाद दै छी। सबसे पहले चाहब जे अहाँ अपन परिचय दऽ दैतियै। हमर नाम भेल इंद्रनाथ मिश्र। हम मध्य विद्यालय इब्राहिमपुर में पूर्व में शिक्षक रही, एखन मध्य विद्यालय हाबी बौआर में शिक्षक के पद पर आसीन छी। ई मंदिर के बारे में हम चाहब इतिहास जानब, चूँकि जतेक भी दर्शक देख रहलखिन यऽ, हम चाहब जे मंदिर के इतिहास हुनका सबके बताबी जे ई मंदिर के स्थापना कहिया भेल छल। आइसँ 200 वर्ष पूर्व ई मंदिर के स्थापना भेलै। चूँकि एहिठाम अघोर जंगल छल और हमर जे पूर्वज छलाह एहि गाँवमे, हमसब छनतनिक कम आदमी छी ब्राह्मण परिवारके, ताहिमे हमर पूर्वजके ऊपरमे अंग्रेजके द्वारा शोषण भेल छलै और अंग्रेज जे छै से हुनका परमे केस कऽ देने छलखिन। तऽ हमर पूर्वज बाबा कुशेश्वर नाथसँ मन्नत मंगने छलाह जे हम अपने एहिठाम जे हमर मनोकामना यऽ, हमर जे एहिठाम हमरा परमे जे अंग्रेजके द्वारा शोषण कयल गेल यऽ, ओ यदि अपने हमरा एहिसँ निवृत्त कऽ दै छी तऽ हम अपनेके जे छै से दर्शन करै लए आयब। लेकिन संजोगवश ओ जे बाबा कुशेश्वर नाथ धाम जाइ छलाह, ओहि बीचमे हुनका स्वप्न देलखिन जे हमर पूजा अहाँ नहि करू, एक हमर जेठ भाइ बाबा उत्नेश्वर नाथ अहाँ गाममे छथि, जे अघोर जंगल यऽ ओहि जंगलमे अपने जाउ आ हुनका तकियौन। एहिठाम जखन ओ अयला और जंगलमे तकनाइ शुरू केला तऽ हाबी भौआर ग्रामके एकटा बाबा सिद्धनाथ कऽ कऽ हुनकर पुजारीके रूपमे पूजा करैत छलखिन। लेकिन बाबासँ ओ शर्त करा लेने छलखिन जे जाहि दिन मनुष्यसँ अहाँके दर्शन होयत ताहि दिन हमरा अपने शरणमे लऽ ली। ताहि दुआरे अपनेके सामनेमे देखबै जे बाबा जहन अपन जंगल कटाइ हमर पूर्वज करेलखिन तऽ ओहिठाम निश्चित रूपसँ धरती फाटि गेलखिन आओर बाबा ओहिमे चलि गेलखिन सिद्धनाथ बाबा। आओर हुनका सङ्गे बाबाके सङ्ग सङ्ग हुनको पूजा भए रहल छनि। ताहिमे हमर पूर्वज जंगल कटा के एकटा मन्दिरके स्थापना केलखिन। आओर आइ हमरा समाजके ई सबसँ बड़ा देन छै जे आइ समाज जे छै से बहुत बड़ा मन्दिरके निर्माण कऽ देलखिन आओर लोक पूजा करै छथिन। चाहब ई बाबाके उत्नेश्वर नाथ जे नाम पड़ल छनि महादेवके, चाहब ई मानि लिअ ई किया केना ई छै जे बाबाके नाम आखिर उत्नेश्वर नाथ किया पड़लै से चाहब हम जानब। बाबा कुशेश्वर नाथ जे छलखिन से कहलखिन जे हम 3 भाई छी, कुशेश्वर, विदेश्वर और उत्नेश्वर। कुशेश्वर नाथ जे हम एहिठाम छी जतऽ अहाँ मन्नत मंगने छी। विदेश्वर स्थान छथिन झंझारपुर के नजदीक में, और हमरा ग्राम में जे छथि एखन बाबा उत्नेश्वर नाथ, बाबे के स्वप्न के मुताबिक बाबे जे नामकरण केने छथिन कुशेश्वर नाथ, हुनके नाम पर हम सब बुझैत छियनि। अच्छा, एहिठमा जे मानि लिअ मंदिर के परिसर में जे चूँकि ई मंदिर सबके जे निर्माण होइ छै, एहि सबके खर्च मानि लिअ केना आबै ई छै? समाज के द्वारा जे छै से निर्माण कार्य भऽ रहल छै। जिनका जिनका सब पूरा एहि 10 गाँवके समाज जे छै से मे पाइ देने छथिन, 10-20 गाँव जिनकासँ अध्यक्षके रूपमे, सचिवके रूपमे जे केओ पाइ मांगै छथिन ओ चन्दाके रूपमे दै छथिन। आइयो जे केओ एहिठाम पाइ दै छथिन से ओहि मन्दिरेके निर्माण कार्यमे, विकास कार्यमे जेतै। बहुत सुंदर। अहाँ सबके स्क्रीन पर देखाइत हैत मंदिर के अकाउंट के नंबर, अहाँ सबके स्क्रीन पर देखाइत हैत। अगर अहूँ सब दान करऽ चाहै छी तऽ मंदिर के एहि अकाउंट पर में दान कऽ कऽ पुण्य के भागी बनी। और संग संग एकटा छोट छिन निवेदन अहाँ सब गोटे से करब जे एहि वीडियो के अधिक से अधिक शेयर करी ताकि ई वीडियो घर घर पहुँचे और बाबा उत्नेश्वर नाथ के बारे में जते गोटे नहीं जाने छथि, नहीं बुझे छथि, ओ सब गोटे बुझत। और हमर चैनल के अहाँ सब अगर सब्सक्राइब नहीं केने छी तो तुरंत कऽ ली। अहाँ सब गोटे के धन्यवाद और माननीय चाचा जी के सेहो धन्यवाद जे हमरा सबके बहुत ज़्यादा जानकारी देलथि जे हमरा सबके नहीं पता छल यऽ। एहिके लेल बहुत बहुत हिनको धन्यवाद। एनाही अहाँ सब जागू मैथिल देखैत रही और अपन लाड़ प्यार दुलार आशीर्वाद एहि बेटा के दैत रही। जय मिथिला, जय मैथिली। बंद करू।